जही विधि राखे राम वही विधि रही। यौ बुधनी पप्पा। हाँ। कहलहुँ जे अपना तऽ सब बेटा बेटीके बियाह जे छै से आब तऽ समाप्ते भऽ गेलै। भइए गेलै ने। तऽ केन चलतियै रहए ने, केनी जनकपुर घुमै लए, केनी मथुरा घुमै लए, केनी वृन्दावन, आर मन होइ छै जाइके। अरे अखनी समय है, बुझलियै? आइ ने काल्हि जेबे ने करबै, बुझली? यौ आब तऽ फ्री भऽ गेलियै ने। फ्री तऽ भइए गेलियै, लेकिन कर्जा बियाम अखन कुछ बचल है, ओकरा सधाबे दिअ तब जाकऽ फ्री टाइममे चलब, बुझली? की अहाँके कर्जा बियाम अथी करैत रहै छै? आ एगो चीज हमरा मनमे खटकैत रहैए, से बुझै छियै? की की खटकैत सब रहैए? बाल बच्चाके बियाह केलियै से ताहि दिन तऽ हमरा बहुत ओ दिन खुशी रहै, लेकिन ई छोटकीके जे अपना बुधनीके बियाह केलियै, ओहि दिनसँ हमरा अन्दरे अन्दरे मन घबराहट होइत रहैए। से कथीके घबराहट होइत रहैए? कहलियै केनी उमर रहै, अखन नहि बियाह करितै, तऽ अहाँ जबरदस्ती बियाह कऽ देलियै। अरे अहाँ बता छी रे, लड़का जे है बढ़िया खानदान के है आ ओकर जमीन जथा कोनो कमी नहि। ठाठ बाट देखलियै, कुर्सी लागल, टेबुल लागल, सोफा घर में लागल छलै ओकरा, बुझलियै? यौ सम्पत्ति अपराध छलै, कुर्सी टेबुल आ सोफा लागल छलै आ बगीचा दुनिया छलै, लेकिन एक चीज जाहि पर जे बेटी राज करत, जीवन व्यतीत करत, से सोचलियै। ओ लड़का जे छै से बियाह भेलै कहिया ने, बढ़ै छै ने कुछ, आ तब लगै छै पकठायल नहि। आ हमर बेटी तऽ कते सुकुमार छलै। ओहि बातके छोड़ू ने रे, कोनो है तऽ मनुखे ने है। आँय, मनुख कोनो खराब नहि होइ है, सुखमे है ने, ये बात खतम भऽ गेलै। वएह दुआरे ने शादी विवाह कऽ कऽ हटा देलियै। आ हमरा बेटीके अखनी जे छै से हरकत करतै तऽ हमर बेटी केना रहतै ओहिठमा, बताउ? कथी? अखनी जे हरकत करतै तऽ हमर बेटी तऽ ससुरारि बसै लायक ओकरा ज्ञान नहि ने भेलै हन, केना की होइ छै दुनियामे। अखनी धिया पुता है, बुझलियै कि नहि? अखनी उ सबके ज्ञाने नहि होतै तऽ हरकत कोन बात के? तऽ बेटीके ने नहि ज्ञान यऽ, आ दमाद जे छै तऽ ओ तऽ लगै छै पकठायल रहै, तऽ उएह बातके हमरा डाँट लागैए। लड़का के बाप से सब बात हम बतिया लेने छियै। बतियेलियै? हाँ, शादी करे से पहले बतिया लेने रहियै। की कहलियै? जे देखू, शादी तऽ हम करब अपना बेटी के, लेकिन हमर कुछ शरत बात है। हाँ, की? तऽ उ सब बात कहलियै, वएह कम उम्र वाला बात। सब बात कहलियै तऽ कहलकै ठीक है समझी, जे एहन बात नहि होतै। तब समझी कहलक एहन बात नहि होतै, तऽ समझी काल्हि कथी लए जे छै से हल्ला कऽ कऽ गेल हन, बिदागरी कऽ दिअ, बिदागरी कऽ दिअ? अखनी केना जे छै से हमर बेटी अरे ससुरारि वएह बसतै? ने समझिनी के खाना नहि पका होइ है, खाने बनाबे दुआले। नहीं जो माई, कुछ भी हो जाए लेकिन हम अभी नहीं जब। खाना बनाबे दुआरे। नहीं गे, हम थोड़े जा देबो। हम आ जब एगो वही ना चीज कुछो बुझलियै, करे। 8 दिन पहिले आइ जे छै से कहीं ओकर चलियो नाम नहि बैसायल गेलियै। रहै ने, हाँ। आइ ओहो कते हल्ला कऽ के गेलै हँ। हँ, हमरा ससुरारि से हमर से कहलकै हँ, से अथी साउस सब बिदागरी कऽ दियौ, बिदागरी कऽ अरे दियौ। वो है बुढ़िया के अब खाना बनायल नहीं होय है, तें दुआरे एकरा को बजबै खाना बनाबे दुआरे। आब मानि लिअ अखनी आब कहऽ लगलै जे खाना बनबैके लेल जे दिक्कत होइ छै कि खाना बनबैवला छै, आ ओहिठमा जे छै से केना रहतै दमाद लग, पति पत्नी लग केना रहतै, बताउ? देखियौ, बेटी जते रहै है ससुरारि में ओते नीक रहै है। ई नहीं लोक माय बाप के मनावे के चाही कि बेटी सब दिन नहिरे में रहे। यौ ई तऽ नहि छै, लेकिन हमरा इएह जे दमाद छै छो आ पकठेल, आ बेटी छै हमर छोट कम उमर के, केना सेट हेतै नहि हेतै? तू हमरा ओतऽ नहि जो। होइ छै। हम नहीं जब, हम आ कहलियै सास ना। के जे है खाना पीना बना के दी है। नहीं जाओ बाबा, हम 5 साल रहब। जा, तू किया नहीं जबी गे? किया नहीं जबी तू? बाबूजी प्रणाम। आ निके रहू। मम्मी जी। नेमहान। प्रणाम। हँ, नीके रहू लेहमान। नेमहान, केना एलियै अपने? केना एबै, हमरा आबै पड़लै, मजबूर छलियै ने। की भेलन, एते किया गोसा? काल्हि खुना हमर बाबूजी आयल, ओकरा बिदागरी नहि केलियै। आँय? किया नहि केलियै? आ परसू खुना हमर बहिनो आयल छल चेन्नई से, काम छोड़ि के आयल छलै, तब ने बिदागरी अहाँ केलियै। की मन में है, कहि दिया खोलि के। अच्छा। माई, हम नहीं पूछ जबो। गे, तू कथी लेने जबी? आँय, तोरा बियाह के लिए से घर जाले कि तू बाप के घर में रहबी? अहाँ कहलियै जे हम समधीसँ पूछि लेलियै जे 5 साल जे छै से एखन नहि दुरागमन हेतै। आब केना जे छै से हम बिदागरी करियै, बताउ? आ मुसीबत जे है, बुढ़िया के नहीं खाना बनाबे ला अबै है तऽ के बनेतै? अछैत पुतहु रहतै। भूख मारतै ई तोरा उचित बुझाय अहाँ तऽ देख के एलियै ने घर पर से अहाँ देखलियै ने हमरा माय के आँखि खराब छलै तऽ आँखि बनबेलियै क्या दुआरे कहै न छियै मान हँ अहाँ तमसाउ नहि ठीक है। बिदागरी हेतै लेकिन रास्ते से बुझलियै कि नहि बुझलियै ठीक है जल्दी तैयारी करू ए एगो बात हम कहै छी सुन की बात है गे की बात है की बात छै अहाँ तऽ कहलियै जे बेटीके बियाह करै छियै तऽ 5 सालके बाद हम दुरागमन करबै। हाँ आ अखनी जे अहाँ धरफड़ाइ छियै, ई देखलियै जे गेलै रहए 3 दिन मात्र अपन बेटी रहलै ससुरारिमे। हाँ मेहमानमा कतेक जे हरकत केलकै जे बेटी हमर खायल ओन नहि पचै छलै, राति दिन कनैत कनैत आँखि मुँह सबटा फूलि गेलै रहए आ कहै मम्मी हम मरि जेबो। अरे हम हुनका बाबू से सब बात हम बतिया लेने रहियै जे हमर बेटी के कम उम्र है का अखनी जे एक जगह नहीं रहे देबै। तऽ से लेहमनवा मानत? आइ कहै छियै जे बुढ़िया आँखि बनेलकै हन तऽ ओ खाना बनबै लए, ओ खाना बनबैके एगो बहाना छियै, समझलियै? कहियो बेटा छियै ओ मायके बना कऽ देतै, अखन 2 साल नहि जाय देबै। आइ के अखने हम नानमा के बुझाबै छियै। हँ समझाइयो आइयो। जा जा देखै छी माय केना करै हौ। हे देखियौ। है नमहान एखन की? बुझै ई अहाँ कोन किरदार कऽ रहल छियै? की भेल? हैं? देखियौ तऽ। हैं? अखनी हम आँख के सामने में देख लेली। यो हम अपना परिवार के नहीं कह सकै छियै चलू गाँव। चलू गाँव से वाला बात नहीं है। तब हमर बेटी के बियाह करे के विचार नहीं रहे यहाँ से, बुझलियै कि नहीं? कियाकि एकर कम उम्र रहे, लेकिन अहाँ के बाबूजी कहलकै कि समझी की करबै, जब एहन बात है कम उम्र वाला तो एक जगह नहीं रह देबै दुनू के। 5 साल के बाद यो ओहि के बात नहीं कहै छी। आ जब जाइए हमर बेटी तो यहाँ ओकरा तंग करै छियै, ई ठीक बात है? यो कन्ना ने तंग करू, हम सोहारी तरकारी खाय ला नहीं हम तंग करू। हर गिस नहीं बिदागरी होत हमरा बेटी के, बुझलौ कि नहीं बुझलौ? बिदागरी नहीं करबै कमला। नहीं नहीं केना करबै? करे पड़त। एक जगह रहे के बाते नहीं भेल है यहाँ बाबूजी से। यो बाबूजी एक जगह नहीं रहबै। आ तकलीफ में भेज देलियै तऽ अहाँ हमरा बेटी के तंग केली, ई कोनो उचित बात है? मेहमान हम तऽ एके मिनट में देख लेलहुँ जे अखनी हमरा बेटी के अहाँ जे पजिए नहि रहियै आ तब कहै तऽ छियै नहि हम रहबै। अपना परिवार के हम नहि पजिएबै तऽ अहाँ पजिएबै। मेहमान अहाँके तऽ कहलहुँ जे 5 साल हटि कऽ रहबै, तऽ 5 साल अहाँ नहि मानबै तऽ 2 साल तऽ कम से कम हटि कऽ रहबै हमरा बेटीसँ। तऽ हम हटि के रहबै तऽ हम सोहारी रोटी केना खेबै? आँय यौ नमान अहाँ बात के बुझियौ, आशा बहिन हमेशा कहैत रहै है, आंगनबाड़ी सेवका बराबर कहैत रहै है कि कम उम्र में जे एक साथ रहते पति पत्नी तो ओकरा बीमारी तरह तरह के प्रवेश हो जाए है शरीर में, बुझलियै कि नहीं? अहाँ सब बात किया ने मोजर करै छियै? हम ओ परेशानी कतला करबै यौ? कथी हमर कनिया है तऽ हम परेशानी करबै अपने कनिया के? अहिना कहै है, हैं? ई सब बात अपने माय के कहलकै हन, से तऽ आ उ अखनी कहलकै देखलहुँ हमरा। जे अहाँ परेशानी करै छलियै तब कहलकै देखै छी माय के तंग करै यौ ओहि दिनका बात कहै छी, रुकि जाउ। ओहि दिन कहलियै भिंडी के तरकारी बनबै लए, ई बना लेलकै आलू के, तऽ हम ओहि दिन एकरा कह खूब डाँटलियै। हाँ गे, इएह ताहि बात दुआरे छलै। भेलै ई बात। आँय? नहीं गे माय, झूठे देखी। कहै हौ। हमर बेटी थोड़े झूठ बोलि सकै छै। हाँ? तऽ हम झूठ बोलिए ना? हाँ, अहाँ झूठ बोलि रहल छी। उम्र से पहले कोनो बात नहीं होय के चाही, बुझलौ कि नहीं बुझलौ? यौ कोनो बात नहीं हैत, बिदागरी कऽ दियौ अहाँ चुपचाप। 2 साल मात्र बचलै हन, अहाँ बर्दाश्त कऽ के रहू, बुझली कि नहीं? अखन ओहिके बाद बिदागरी नहि जेतै हैत। आ नीक दऽ के ओतै रहतै। तऽ मतलब हम बर्दाश्त कऽ के हम भूखले मरि जाउ नहि? तबे अहाँ भूखले? खाना बना कऽ दऽ। खाना अपनो से तऽ बना सकै छी अहाँ। तऽ हमरा बियाह कऽ के कोनो फायदा मिलल? तब अच्छा समझी ठीक है। छथिन ए ने। रुक रुक, खाना जो बनाबे के बात रहलै हाँ। तऽ सिर्फ खाने बनेतै ई घर में जाकऽ। यौ खाने बनबै दुआरे तऽ कहै छी। एहि बात के केना बुझि लेबै हम कि खानी ओतै पर खाने बनेबै आ यहाँ हरकत नहि करबै, केना बुझि लेबै हम? केना ने बुझबै? बेटी है फोन करत ना। फोन नहीं करत, एहि बात के लिखित हमरा दियू, बॉन्ड पेपर पर सिग्नेचर कऽ के दिया अगर खाना जे हम हरकत अगर नहीं अहाँके करबै। खाना खाय के तो खाना बना लेत आ परसि कऽ रखि देत, लेकिन उठा कऽ अहाँके आगे के दै ला नहि जायत। 1 साल के बाद हम बॉन्ड पेपर बना देब, आइ जाय दियौ। आँय? 1 साल के बाद हमरा बेटी के उम्र पुरि जेतै, कहिया बनेबै अहाँ? हाँ तब ने बनेबै हम। अखनी बनाओ, अखनी 2 साल टाइम हमरा बेटी के उम्र में। अखन हमर उम्र नहीं बीतलै, बुझलियै? 1 साल के बाद उम्र बीत जेतै तऽ हम बॉन्ड पेपर अहाँके बना देब। और सुनू एगो बात अरे अहाँ यहाँ के मंजूर यऽ? उम्र तऽ बीतले है, हमरा बेटी के उम्र कम है, बहुत कम सीन बुझलियै? उम्र छै। अहाँ बेटी के कम है ना, हमर तऽ दिनो दिन भागल न जाय है। तऽ ओहिमे हम की करू? अहाँ जे कहबै बुढ़ारी में सुपारी में दांत काटे ले, हम आब उते है दांते ने टूट जात यौ। माय बुझियौ जवानी में नहीं काटब दांत तऽ हम कतऽ काटब? कुछ भी भऽ जेतौ लेकिन हम नहीं जबो तऽ नहीं जबो। हम एके बेरा ने कह दिलो कि हम नहीं जबो बलम घर की मैयो, कुछ भी हो जेतौ। हाँ गे, एखन कम उमर छौ, हम नहीं जाय देबो ने। तोरा पता हौ एक बेर हम रोटी पकबैत रहियो, हाँ। तो ऑल एते जोर से हमरा पकड़ लेलक कि डर से बेलना कहाँ फेंका गेल, हमरा थाह नहीं चलल। ए, कतऽ फेंका गेलै गे? कतऽ फेंका जेतै, पिछोर में रहे भुसकार, ओहिमे फेंका गेलै। भुसकार में? हाँ। आ एतबे ने माय, भरि राति हमरा परेशान करैत रहै छौ। गे, भरि राति की करैत रहै एको छौ? राति हमरा सुते नहि दैत रहैया। की करै छौ भरि राति? की करै छै, टीवी चालू कऽ दै छौ आ सनी देओल के फिल्म देखैत रहै छौ भरि राति। देखियौ माय, देखियौ, सनियो देवन के ने फिल्म देखै छियै, कोनो तऽ सनी लेवन के देखै नहि छियै, तैयो हमरा ऊपर कीचड़ उछालैत रहै। आ दोसर बात, हमरा हाइट हाइट से बुझाय अहाँके से ई हम एकरा कुछ तंग कऽ सकै छियै? आँय, न्यू छुए छी तऽ लीटर नहि छुआए, लीटर छुए छी तऽ न्यू नहि छुआए। खबरदार नवान जी। की भेल अहाँके? रे, जब अहाँके बियाह भेल रहै, हाँ, तब अहाँ जे है एतने तक आयल रहियै, एतने तक, एते आब अहाँ बड़ भऽ गेलियै हन, तऽ इएह ने हरानी करै है हमरा छौरी के। हाँ, ठीके कहै छथिन अहाँके ससुर। तैयो अहाँ सब इंजाम पर इंजाम लगा रहल छी हमरा पर। की इल्जाम रे? जायज बात बजै छियै आ जायज बात लोक अपना बापो के कहै है। आँय, उचित बात बाज, घर झगड़ा यो घर झगड़ा। छोड़ू एहि सबके बात छोड़ू। एते यहाँ होइत रहैया एते, आ देखियौ कते बढ़ि गेलै, तऽ खराबी करतै कि नहि खराबी करतै? ओ बुझै छै खराबी करतै। एहि सबके बात छोड़ू आ विदागरी कऽ दिअ। विदागरी कऽ दिअ। देखू, हाँ, जाहि घरमे यहाँ सुतै छै ओहि घरमे ई नहि सुततै, ई सुततै साउस लग, बुझलियै? से की अहाँ कहि रहल छी? ई बात अहाँ की कहलियै? ठीके तऽ कहि हम रहल माइये बाबू लए बियाह केलियौ की? ई की बाजि रहल छथिन एखन? हाँ, ई भऽ सकै तकिया पर हम नहि सुतबै, उएह सुततै, अपन तकिया लऽ लेतै उएह, बिन तकिए पर हम सुति रहब, चद्दर नहि ओढ़बै, उएह चद्दर रहू, लेकिन एके बिछौना पर सुतबै। अच्छा ठीक है गाछौरी, तू जो, बुझली, चुपचाप तू जो तऽ ससुराल, आ तू जे है चादर जे ओढ़ै छै ना, ओ चादर जे पूरा जे है लपेट के सुतिया दे हाथ में है ना। करिहे दाई, अचरा के पूरा डाँड़ में सौंसे टांग में बान्हि लिहे आ चद्दर के मुंह में बान्हे त पूरा हाथ पैर में बान्हि के तब सुतिहे। ये अपने आँखिया काट के रह जेतै। उठू ने, उठू ने, तू उठबे ने करी। हाँ। लगिया पत्थर भऽ जाए, एके बेर सुबह में उठिए। पूरा चादर के घास मार के एकदम तू सुतल रहिया, केतना उठेतौ तऽ नहीं उठी है। ये अपने चलू, आँखिया चलू। काट के रह जेतै। जल्दी विदागरी करू अहाँ। पछताइ छै बेटी के। जो जो घुमाउ ने साइकिल। घुमाउ नेमान, घुमाउ साइकिल। आ कोनो आ तरह कोनो- के छै से हमरा फेर नहि आबे, हरकत नहि करबै हमरा बेटी के। कुछ नहीं हेतै आब। आ कोना खींचा देले तऽ फेर बात बुझ लेतै ई। हाँ, आगा बात बढ़ि जाए। हँ, तऽ आब नहीं आयत घूमि के। ठीक चलू। छै माय गे, माय गे। कोनो तरह के दिक्कत नहीं होय के चाही। बुझली? चलू ना, चलू ना। कुछो मेहमान कहतौ तखनी हमरा फोन करिए हैं। बाबू बेटी हमर आँखि के तारा। जाओ। बाबू, बाबू। जाओ। जाओ। बाप के चलू। दारी क्या कलिया, अब जा खो दलिया ताई पर रह तू। जाओ। जा नमा निक जा कर रखबै। दाई के रुक गे, रुक रुक। की भेलौ गे? बिसरि गेलिए। आई रे बाप। दाई गे, एगो तू खा लिह रास्ता में, एगो मेहमान के खिया दियो तब जइह। नेमान। बढ़िया केलू मम्मी, आम दऽ देलू, हमरा भूखो लागल छल घरो आ पर। ठीक है नेमान, रास्ता में यहाँ आम खा लेब। ठीक है। कलकतिया आम है। बैठ पर। बैठ जाय, बैठ। बैठ। आ कोनो तरह के दिक्कत नहीं होय के चाही, बुझली ठीक कि है। नहीं? ठीक से बैठ नेमान। हाँ। ठीक से लऽ जेबै। ठीक है। हमरा बेटी के यहाँ 3 बेर गिरा देली हन। ठीक है, एहि बेर नहीं गिरते, एहि बेर हम गुड़काइते लऽ जेबै। पंडित छुआई नहीं है, साइकिल लऽ के चलि अबै छी। एहि बेर चढ़ि के नहीं जेबै बाबूजी, गुड़काइते लऽ जाइ छी। हाँ, ओरिया के लऽ जाओ। ठीक है। जहिना लऽ जाइ छी तहिना हमर बेटी सेपरेट रहे के चाही। ठीक है। जहिना आगा के दऽ दिहन। जा देखलियै सस कराबर बाबू। रे एहि मैटर पर तऽ हमरा सबके फिल्म बनबहेके नहि चाही, लेकिन की कहै छी, हम मजबूर छी। बहुत एहन लोक छै जे एहि बातके नहि बुझै छै आ अपन बच्चीके जे कम उम्रमे शादी कऽ कऽ ओकर जिन्दगीके बर्बाद कऽ दे। आ ई फिल्म जे छै एक आईनाके तरह है, एकरा जँ नहि बनेबै तऽ लोक नहि देखतै आ नहि समझदारीके बात करतै। ताहि दुआरे हमसब मजबूर भऽ कऽ एहन मैटर बनाबै छी। आ एहि चीजके अहाँ सब गौरसँ देखू आ एहन काज नहि हेबाक चाही, किएकि बाल विवाह बहुत बड़ा कानूनी अपराध चीज छै। कम उम्र शादी करे से जच्चा बच्चा के दोनों के नुकसान होइ है। हम गलती केलहुँ से केलहुँ, लेकिन अहाँ सब गलती नहीं करू। हायो जाय कत छी आ उहो चैनल के बिना सब्सक्राइब केने? ठीके कहलखुन। हमर नवका नवका मैथिली कॉमेडी देखबाक लेल एम फिल्म प्रोडक्शन के सब्सक्राइब करू, लाइक करू और शेयर करू। आहे बेल आइकन के दबनाइ नहीं भूलबै ताकि कोनो भी वीडियो हमर सबसे पहले अहाँ तक पहुँच सके।